रो दोस्त, अरे देखी रो कते चिकन के माल आवे हो। है है की देखी बे। रौ तोरी के सही बात कहले रो। चल चल। बाप रे बाप। ए दोस्त, हाँ उ जो हु ने डेली, हाँ उ हमर कनिया के तोहर भाभी हेतौ। नहीं नहीं, हमर कनिया होते तोहर भाभी। हम बहुते दिन से ओकरा पाछा हाथ धो के लागल छी यार। नहीं नहीं, हमहू बहुते दिन से कै दिन अबे देखलिए गप ओते दिन गलत से गलत हमहू बात नहीं पीछा बाजबै, कहि दै छियौ। तू ने गलत फलत बाजल कर। चल एहन बात है हाँ तऽ ओकर फैसला काल्हि होतै। काल काल्हि काल्हि होते, उ काल्हि होते। हम पूछ ले ओकरा से, खुद पूछे के है। ठीक है ठीक है, चल, चल कोई बात चल बैठ, चल। बैठ गाड़ी पर चल। रे हाँ तू रुक, देखी हम अबै छी पटा कऽ तोहर भाभी कि हमर भाभी। ठीक है, जो देखो छो तोरो में कते पावर हो। ये एगो बात कहू? के छियै अहाँ? कै दिन से हम तऽ अहाँके चक्कर में घुरियाइत रहै छी एनी से ओनी। अहाँके एगो बात कह के मन होइए। जल्दी कहू जे कह के, हमरा स्कूल लेट होइए। हे अहाँ तऽ पूर्णिमा के चांद जकाँ लगै छी। की देखली, कुछो कहल का? अरे देखी ना तू एते लाइन पर, अब देखै छी जे तोहर बारी अबै तऽ की करै छी। ठीक है ठीक है, देखिए। रुकू, अहाँ तऽ पूर्णिमा के चांद जकाँ लगै छी। हट, काम धंधा कुछो नहीं इनका सबके, खाली पूर्णिमा के चांद आ स्वर्ग से सुंदर लागे छी। हेलो। हाँ नहि, बाजार जा रहल छी सब्जी लै लए। हाँ आ ठीक छै, सब्जी लऽ कऽ जे छै ने घरपर पहुँचा दै छियै, ओकर बाद जे छै ने हाँ हाँ चलबै सिनेमा देखै लए, रॉबर्ट 2 लागल छै ने। आ ठीक छै ठीक छै, रखै छियौ भाय। की बताबियौ, कनिया सब जे छै परेशान कऽ देने छौ। सब्जी लाबै लए कहलकै, तुरन्त जा रहल छियौ हम सब्जी लाबऽ। आ ठीक छै ठीक छै, ले रख तऽ, रखै छियौ। केना यौ भाईजी, की हाल समाचार छै? ठीक छै ठीक छै, अपने सुनाउ, गांव घर के समाचार ठीक है कि नहीं? हाँ सब चीज ठीक यऽ। कहलहुँ ई सब्जी आर केना दै छियै? देखै छी सुखल और यऽ। हे महाराज गे माय, ई सुखल है, काल्हि आइ भोरे में उतरले आ सुखल के। अहाँके लेबा के की है से कहू ना। अयौ कोबी लेबाक छलै, ई अथी मटर लेबाक छै, तकर बाद ओ फूलगोभियो लेबाक छै। अच्छा ठीक है, कते कते दऽ दू से कहू ना अहाँ हमरा। कते छोटे परिवार छै, हम छी आ कनिया छै, तऽ कते लेबै? आधे किलो दऽ दियौ। ओ आधा किलो लेबाक है, ठीक है। हाँ। आधा किलो दै छी अहाँके। हाँ, दियौ जल्दी कनि फिल्म। और बताउ, कनिया तनिया ठीक ठाक, बाल बच्चा सब ठीक ठाक छै ना? हाँ यौ, की पूछै छियै हाल, की बतायब अहाँके। लिअ। लिअ, दियौ। और की लेबाक है? हैया इहो दऽ दियौ, छिमी। छिमियो दऽ दू? हाँ छिमियो दऽ दियौ। छिमी बड महग भऽ गेल छै। अच्छा की हेतै, कहै छै कनिया कहने छै तऽ कतबो महग छै तऽ लऽ तऽ जाय पड़बे करतै ने। से बात तऽ छै, की कहियऽ। अच्छा ठीक छै तऽ। एक तऽ हमहूँ अपना कनिया से भरि दिन में अथी परेशान, दुनिया के कनिया से परेशान रहै छी। लिअ। भाभी मारे तारे नहि ने यऽ? अभी विवाह कहाँ भेल गे यौ जे भाभी मारतै हमरा यौ? ओ विवाह नहि भेल यऽ? नहि नहि। हमरा तऽ इएह विवाह- लगन में भऽ जेतै। ओ और जे छै ई दऽ दिअ ने फूलकोबियो। ठीक है लिअ। लौ। तऽ टोटल भऽ गेल अहाँके ई 80 5 85 रुपया भऽ गेल। 85 भऽ गेल? हाँ। ठीक छै लिअ। आर कुछ? आ सब कुशल छै ने? हाँ सब कुशल यऽ। काल्हि देखली छल अहाँके कनिया के धिया पुता के लऽ के डाँटते लऽ जायत, की बात छै? की पूछै छियै यौ, बड़ झगड़ा होइ छै हमरा घरमे। हैया लिअ 100। भाई ठीक है न यौ? हाँ यौ देख लिअ ने, पूरे एकदम ठीक छै। की करै छियै यौ? देख नहि रहल छै, कस्टमर चला रहल छै। 2 मिनट रुकू। कनि हमरा जल्दी दऽ दिअ, हमर कनिया जे छै फोन जल्दी करै छै करू ने, हमरा तुरंत। से बात करबाक छलै कुछो। अच्छा ठीक है। My 20 रुपया दै त गे my 20 रुपया दे त। कनी फिल्मो देखा जेबाक ए छै। भाईजी यहाँ तऽ एते छटपटाइ छै यौ जेना की कि कहब, कुमार कनिया मूवी। जे छै धऽ के ने गारि पड़ैया, आइ भोरे से कहै छै जे फिल्म देखऽ जायब, फिल्म देखऽ जायब। ठीक भाई? ठीक ठीक। हाँ बोलू, की कहै छलियै? हमरो फिल्म देखे जाके छलै। फिल्म जे देखे ला जेबै नहि तऽ हमरा पास अच्छा कपड़ा है आ नहि पैसा है, तऽ अहाँके फिल्म देखा दे के अपना बाप घर से लऽ जायब अहाँके हम। अहाँके तऽ खाली बहने रहैया कुछो ने कुछो। हमरा पास एगो आइडिया अछि, हम बताउ? की आइडिया, बोलू ने। बताबै छी, बुझलियै? हाँ। हाँ। बाप रे बाप, तऽ चलू देखल जाय। चलू ने। चलू। वाह दोस्त, दोस्त आबि गेलो रे। गेलो रे। हे रे, हे देखी। देखी। आब हमरा पसंद करे कि तोरा? हम कहने रहियो ने। हाँ। देखी, हमर बात मानते हमरा हमरा दिसन ठीक, एकरा दिसन? अहीं कहू। नहीं नहीं, हमरा दिसन रहो, हमरा दिसन। हे, ई लफंगा है, लुच्चा है, बुझलियै? एकरा में गेला में फायदा नहीं। हमरा जरे चलू, अहाँके एकदम रानी जकाँ रखब, रानी जकाँ। ये हमरा एकटा बात कहू पहिले। हाँ, तऽ अहाँ सब चाहै की छियै? नहीं, एकरा जरे जायब, ई पसंद या कि हम पसंद छी से कहू। हमरा जरे जायब तऽ अच्छा से रहब, एकरा जरे जायब तऽ ए है ना लुच्चा नहीं लफंगा। नहीं नहीं, छै। हमरा जरे रहब तऽ अच्छा से रहब, एकरा जरे नहीं रहब। हमरा पास तऽ ढौआ जाइ छै, कते किलो रुपया किलो देलक हमरा मूली, तऽ हम केना ककरा जरे जाउ? ने मोबाइल है हमरा पास जे हमरा सब बात। नहीं नहीं, अहाँ की चाही, हम सब चीज कऽ सकै छी अहाँके लेल। हमहूँ कऽ सकै छी। ई जते करत ओहिसँ दुगुना करब। यौ, हम जे अहाँ सबसँ बात करब, ककरो से हम बात करबै तऽ मोबाइल चाही ने हमरा। हाँ हाँ, थैया लिअ ने। बस एतबे कि मोबाइल ला? अरे अहाँ लेल तऽ हम कथी नहि कऽ सकै छी। अहाँ खाली कहियौ ने की चाही अहाँके। ई मोबाइल पर लगाबै है, एहि छोड़ा के चक्कर में रहू, छोड़ा अहाँके फंसबा के चक्कर में है। नहीं नहीं, एकरा चक्कर में नहीं रहब। ई नहीं फंसबै है, झूठ चाहै। बजैया, एकरा चक्कर में नहीं रहू। ठीके कहै छी। अहाँ कथी देबै तऽ? अहाँ कहू ने की चाही अहाँके खाली। शर्ट अहाँके बड़ सुन्दर लागैया, दऽ दियौ ने। बस शर्ट ला? ए बाप रे, अखन देब अहाँके 2 मिनट में शर्ट। शर्ट के कोन बात है, अहाँ शर्ट कहै छियै। देखियौ। यौ, हमरा कनि पैसो चाही। शर्ट लेब? पैसा या लिअ। खाना घूमऽ जेबै हमरा साथे। हैया लिअ। देखियौ। पैसा? लिअ, शर्ट ए। चलऽ ने यौ, अहाँ सब कंजूसी खाली करैत रहै छी। और की चाही? ओतबे, एगो शर्ट, एगो पर्स, एगो मोबाइल। अरे अहाँ जे कहली से कहली, आब कथी कहै? अहाँ कहू केकरा ले जाओ। यो शर्ट देबै, पेंटो देबै ने। पेंट? अरे तोरी के, पेंट लेब? रुको, पेंट लेब तऽ अहाँके अभी दै छी पेंट। ई पेंट के बात है, लियो पेंट लियो। तऽ यौ, पैरे जेबै? हाँ, पैर नहि दुखा जेतै हमर? तऽ आब की? आब की? हाँ, गाड़ियो दऽ दिअ अहाँके मन। तऽ कथी, पैरे जेबै? हे भगवान, ई की बात है? गाड़ी के कहै छै, अपन कारो दऽ देब। लिअ गाड़ी लिअ, भेल? आब खुश छी कि नहि? देखलियै? ए, गाड़ी के बात करै छी अहाँ हमरा सब लग। यौ, कनि सुनू तऽ इम्हर। की की कहू? कनि देखियौ तऽ, कनि ई पेंट आ शर्ट पहिर कऽ ई सब हमरा कनि थाकि तऽ नहि लेलक? छोट भऽ जेतै, भऽ जेतै कि बड़का हेतै? अच्छा, देखै छियै। आइ काल्हि छोड़ा मोड़ा कोइ ठीक नहि ने होइ छै। यौ, गाड़ी खराब नहि देलहुँ? ए, गाड़ी अहाँ चेक करियौ ने, एकदम टकाटक गाड़ी है। एक बार चढ़बै तऽ चढ़ले ने हुर्र दऽ भागि जायब। आइ काल्हि के छोड़ा सब बड़ी बड़ा। नहीं, एहन बात नहीं है दोस्त रो। अपन और के कपड़ा करा दे। हमरा आरके कपड़ा केना दै छियै? ए, चेक कराबै छियै तहन ने लेबै। आइ काल्हि छोड़ा सब हम विश्वास करै छी हम? आरो थोड़ी के। कोनो गड़बड़ बात नहीं ने है? चेक कराबै छियै। अच्छा, चेक कर, चेक करबै। हाँ। हाँ, चेक कराबे, हाँ। देखी ना, देखली? आब देखी, आब हमरा लाइन बहुत देखिए। तोरा। हमरा तो रहते। देखी ना तू। देखी ना तू। हमरा तऽ रहते, ओहि हम गाड़ियो दऽ देलियै, बुझलियै? आइ काल्हि सब किछु चेक कऽ लोक लै छै ने। हाँ, नहीं से तऽ अहाँ चेक कऽ लिअ ने एकदम। चेक कऽ लिअ। एकदम टनाटन गाड़ी है, देखियौ ने, एकदम टनाटन मिलत हम अपने अहाँके। चेक कऽ लै छी ने अहाँ अच्छा, सब। चेक करियौ ने। ने कनि। एकदम चेक करियौ ने। अच्छा, बैठू तऽ। बैठू, रुकू, बैठै छी। हे हे, अहाँ सब कतऽ बैठे छी? उतरू। जे गाड़ी लेलकी है उ ने चेक करथिन। बैठू मैडम, अहाँ बैठू तऽ। अच्छा। साधा ने, साधा ने। अच्छा। गाड़ी चेक करू ने। गाड़ी चेक करै छियै? हमहूँ ने अहाँ सब ने गाड़ी चेक करल छै। चलैया कि नहि देखियौ। ना। आब देखै छियै। चेक कऽ के देखै छियै चलै है कि नहि चलै। अहाँ सब कैला ओते बोलै छियै? टेस्ट ड्राइव कऽ छै ने। हो यौ, एकदम देखियौ ना, एकदम ये गाड़ी है। अच्छा चेक कऽ लै छियै, अहाँ सब कैला धर पर आयल छियै? समय हम चलू। चलू तऽ देखियौ चला कऽ। रो भाई, रो भाई, रो गाड़ी लगा भाग गेलो रो। भाग गेलो रे। रो भाई, साला ले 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 ले। रो भाई, जरा की रो। देखी रे। भाई ले ले। रो भाई, रो तो मोबाइलो लगा चल गेलो। हमरा कपड़ा लगा चलि गेलो रे, रे लंगा लगा चलि गेलो ले ले। ओ भाई भाई, सब काम करो लेकिन लेकिन लड़की के चक्कर में नहीं पड़ो रे भाई। ओ बाबा रे भाई, कंगाल बना देलको अपना सबके। ओ भाई। श्रोतागण, हम महेंद्र यादव कॉमेडी से अहाँ सबसे निवेदन करै छी कि कभी भी कोनो लड़कीके चक्करमे जे अहाँ सब पड़ै छियै नहि पड़ू। लड़कीके चक्करमे पड़लासँ की होइ छै आ की भेलैए से ई वीडियोके मार्फतसँ अहाँके बीच रखल गेल रह, से देख लियौ कि ई चीज करलासँ आ कोनो लड़कीके पीछे पड़लासँ की असर होइ छै आ की असर नहि होइ छै, से एकर जानकारी देली हँ। आ बाँकीके हमर महेंद्र यादव जी अहाँके विशेषतामे बतायब। ओ भाई, की कहै छ? देखलो ग, गाड़ियो लऽ गेल ग, बाप रे बाप, पेंटो शर्ट छीन लेलक। ओ भाई, आ विशेष बात बिट्टू भाई से बुझला। की कहू, हम जतेक मोबाइल चली रखने, पैसा चली रखने, सबटा लऽ कऽ चलि गेल। की हम तऽ अरविंद लूटि भैया गेली। कनि कहि दो तू श्रोता सबके बारे, चैनल के बारे में। एहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि कोनो भी लड़कीके पाछू नहि पड़बाक कोशिश करब, पढ़ाइ लिखाइ पर ध्यान दियौ, माता पिताके सेवा करू। एहिसँ आगे हम आगे की कहब? अहाँ सब एहि चैनलके देखू, लाइक और सब्सक्राइब दोनो करबै। हाँ, अगर ई चैनल पर नया छी, जे ई चैनल के अहाँ सब्सक्राइब नहि केने हैब तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, ताकि आगे ही हम कोनो वीडियो और कॉमेडी वीडियो बनाबी तऽ अहाँ सब तक तुरंत आ पहुँचब। कनि है शेयरो कऽ देबै। आ शेयर करला के बाद कनि घंटियो सेहो बजा देबै। ठीक है, हम सब नेक्स्ट कमेटी में मिलै छी। बाय।